परेशान भऽ गेल छी। पत्रकार सब हमरा दिया लऽ कऽ खोजे हेबा अपन अपन चैनल हिट करबऽके लागि। घरमे हम जब चारू साइडसँ घेर दै छियै, पत्रकार सब सीढ़ी लगा कऽ आ ऊपर दने चढ़ैए, जेना अनिल कपूर, अनिल कपूर नायक फिल्ममे ने कते नुकाइत रही तेना नुकाइत रही। पत्रकार सब हमरा परेशान परेशान कऽ देने हेबा। एकटा पत्रकार जकर दाढ़ी पाकि गेल है से खोजैत रहैए, एगो पत्रकार जे कुमारे है से खोजैत रहैए, सब मुँहमे माइक कोचि दैत रहैए, बाजऽके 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 मौका नहि दैत रहैए। यो भएछ त्यो भएछ, किन हुन्छ, कति बेला हुन्छ, के गर्नुहुन्छ तपाईँ? भाइ तपाईँ तपाईँ तू ही पुछबे, जवाब दिअके मौका नहि दैए। जखनी तखनी भोर भिनसर दुपहर राति कथू नहि बुझिए, एहन एहन पत्रकार सब भऽ गेलै, एहन एहन पत्रकार सब भऽ गेलै। 10 बजे रातिमे कहीं फोने पर इंटरव्यू दऽ दू, फोने पर इंटरव्यू दऽ को कहू तऽ हम सुतू नहि। ओहि इंटरव्यूसँ हमरा फायदो नहि होइए, सीधे कही फेमस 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 तऽ भऽ जेबै, लेकिन के देतै 1 किलो चाउर, के देतै 1 किलो दालि, के देतै नून? फेमसे भेलासँ होतै? बाप रे बा, एकटा गीत हमर वायरल नहि भेल ग, तखने हमरा तकने फिरिय तकने फिरिय एगो फोन अयतै पत्रकार, ओहि पत्रकार जकर नाम चाटू छै, चाटू बड़ चोटी है, ओहि पत्रकारसँ हम कहूँ गप करऽमे जीत जेबै तऽ हमहूँ बुझबै बाजऽवला आदमी भऽ गेली, भऽ गेली बाजऽवला आदमी। एगो पत्रकार रिक्शा लऽ कऽ अबै है, टनटनाइले, कखनी फोन कैलक कि नहि कैलक, अपन बात कहि देलक, फोन काटि देलक। तेहन पत्रकार है, गुरकित रही गुरकौना जैसन, ओकरा एगो स्टाफ चाही, कैमरामैन चाही, ताहिपर से ओकरा एगो ठेलावला आदमी चाही। खूब बुझाइत रही हम छी, छी जनकपुरके शान छी, पूरे शान छी। से पत्रकार आयल रहै, अय आवला तऽ अयलै, लेकिन पूरे माटि बालू लगेने रहै। कहली धोक आउ तब हमर इंटरव्यू लेब। हाँ, मुँहमे कते पसीना आबै से सब पोछि कऽ आउ, मुँह कान धो कऽ आउ। तकै छियै नि तकाइए ओनी, एना एना के नहि इंटरव्यू लू हमरा, हमरा कन्फ्यूज भऽ जाइ छी कोनी बाजू हम कोनी नहि। चलि अयलै ओ भाइ, सब बात बाजि देलहुँ। हम सब बात सुनि लेलियै। छापि दिहो, छापि दिहो, सम्पादक होइ छै ने, सम्पादक ओहि पेपरमे छापि दिहो सब सग्गामे। अच्छा तऽ इंटरव्यू स्टार्ट कयल जाय। अतै एहने पोजीशन में। हाँ, एहने नो रोक ठोक नो। ठीक है, चालू। सबसे पहले तो अहाँ ई बतायल जाओ कि अपने के जीवन केना शुरुआत भेल एहि लाइन में। हमर जन्म जन्म भेलै 2050 साल में। हम बच्चे से भैंसी बकरी सब चरैयै। हमरा घर में कोई नहीं नाम लिखावा देलक, कोई नहीं नाम लिखाए दे। एक दिना भैंसी के गेली चराबऽ, सर भैंसी हाथ पर हमरा खूर धऽ देलक। कतबो कही छोड़ने छोड़ने, भैंसी लात नहीं हटाबै। बाद में हटेलक तऽ पूरे खून खून भऽ गेल। तै भैंसी के हम, तै भैंसी के हम तेहन मारि मारलियै ने, पूरे जतऽ से चौरी में से चरबऽ गेल रहियै घर तोरी, पीटते पीटते हमर हाथ लाल भऽ गेल। एते टाके भैंसी, भैंसी के लाठी लऽ कऽ मारिते मारिते रहलियै, बान्हि देलियै, बान्हि कऽ फोन मारलियै, मारिते के मारिते रहि गेलियै। 3-4 दिन ओकरा खाहू लागी नहि देलियै, खाहू लागी नहि देलियै, बजेबो नहि केलियै। तब कहलकै जो भैंसी लऽ चरोग, केना नहि जाइ छी भैंसी चरबऽ। तब भैंसी खोलि कऽ गेली। ओ भैंसी हमरा एक दिन एहन बदला लेलक, एहन बदला लेलक, हम रही भैंसी पर चढ़ल, भैंसी दौड़ऽ लगलै, हम तऽ नहि उतरलियै, हमरा हेलऽ नहि आयल। ओ भैंसी की केलकै, पोखरिमे कूदि गेलै। आब तऽ हम अक्के बक्के, ओ कूदलै बड़का गहीर पोखरिमे, हम डूमऽ डूमऽ वाला भऽ गेल रही। लेकिन भैंसीके कहलियै, हौ भैंसी भगवान, हमरा बच्चा ला हेलऽ नहि अबियऽ, हम आइ डूबि कऽ मरि जेबो। बहुते कहलियै, बहुते कहलियै, तब भैंसी उपरि गेलै, गेलै ने तऽ हम बचि गेली, हम नहि डुमली। आ फोन मारऽके शुरू केलियै तब पानि मारलियै। चुप, छठिहार वाला से स्टार्ट कह न, दहो न दह कऽ जै लागी हम आयल छी से बात हमरा कह न। तोहर जीवन गीत ल से स्टार्ट केना भेलो, केना के स्टार बनला, आ ई जे गीत छो तोहर पत्ता पत्ता चढ़े पत्ता चढ़े केना के हिट भेलो? हिट? हाँ। एहि लऽ कऽ एगो सिंगर लग गेल रहियै, ओकरा के सुसना है, नकली आदमी है, खाली कही वायरल वायरल। कहलियै हौ एगो गीत गवा दा, तऽ कही अहाँके स्वर नहि बढ़िआँ। कहलियै एगो गीत गवा दा, अहाँके स्वर नहि बढ़िआँ। भाय हमर स्वर नहि बढ़िआँ कि कथी नहि बढ़िआँ, हमरा सिखेबे पढ़ेबे गवेबे, हमरा गीत गाबऽके मन होबत हमरा रोकतै। ओकरोसँ हम दोस्ती तोड़ि लेलियै, तोड़ि लेलियै दोस्ती। तब एगो एलै एतबे टाके आदमी, अतबे टाके गोले गोल। कहली एगो गीत गाबऽके है, हाँ तऽ 6-7 हजारमे भऽ जायत, 6-7 हजारमे भऽ जायत। गीतके दाम 6-7 हजार, जे गीत मंगनीमे यूट्यूब पर ट्रैक मिली है, घरमे अहाँ रिकॉर्ड कऽ सकै छी, काइन मास्टर से एडिटिंग कर सकै छी, ताहि लागि 6 हजार मांगे। ओकरा हम दोस्त मांगिए, मंगरी मछली, छोटकी मछली, कोन कोन मछली खिएने छी से हमरा एहन दशा कयलक। ठक ठठेर ठक ठठेर आदमी सबके पालामे पड़ि गेली हम। तऽ हम अपने बल पर पत्ते पत्ता पत्ते पत्ता घोँसिते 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 घेघ लगा लेली। तब एगो गीत हिट भेल, 5100 आदमी देखलक, 5100। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीद चाहै छी त भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।